हमर रंडीगढ़ में जाके बहु के की की सिखा देलकै, की की अरे पढ़ा देलकै। चंडीगढ़ होइ छन बाबूजी, चुप। अरे जे भी होई। घर में तऽ ककरो संस्कार देखबे नहि करै छै। जेहने बुढ़वा जेहने जोनका जेहने पुतहु तेहने बेटा। हम पहिले अगना आ जाउ ना तऽ यहाँ। जायब नहि तऽ बुझियौ तऽ ये गे सैया, गे इहो सैया। सब बोली बोली विचार राखे के चाही। हाँ, से एक तऽ ई एते दिन देखू। पर एलै, सबसे हिल हम मिल की के रहितै देखियै? आ से देखियौ केहन केहन बात बाजै छलै। एक दिन एला नहि भेलै, झोटा झोटा करे लगलै दुनू दियादनी देखक तऽ। कते सपना देखने छलै दियादनी आदमी बुझा। करब, हमरा उठा उठा पटकऽ लागल गे माय, गे माय, भरे भगा देलखिन। नहि नहि नहि, एहन एहन के नहि राखबै घरमे। बढ़िआँ भेलै अपन जतऽ गेलै ततऽ गेलै। बाबूजी। कथी बाबूजी, कथी बाबूजी रे? अब कथी लायला? माय गे, मुँह उठा बाप के कऽ ढुल्ला आया था हो राखल जे एला हन। हाँ? पापा जी, मैं क्या ਤੁਹਾਡੇ ਪੈਰੀ ਪੈनी आ। भाग भाग, भागै छी कि नहि भागै छी? उधर कर। मेरी गाल तो सुनो। अरे गाल हम किया छुअब अहाँके? अरे अहाँके गाल किया छुअब? अरे मैं पैरी पैनी है, मैं क्या, मेरी गाल सुनो। क्या बाबूजी, बात सुन लीजिए ना, सुन लीजिए। रे तऽ कही अपना भाषा बाजतो। मिथिला में रहै छौ तऽ मैथिली भाषा कही बाजै ले। हाँ, ई कंडी पंडी चंडी केना केना होतन? हाँ, पापा, मैं क्या अपना पास सही भजूंगी तो ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਕਹਿਣੀ ਪਈ ਆ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਪੈਸੇ ਹੈ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਕੋਲ, ਤਾਂ ਕਰਕੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆਈ ਆ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਪੈਰੀ ਪੈਣੀ ਆ, ਮਾਫ ਕਰ ਦਿਓ, ਸਾਡੇ ਤੋਂ ਗਲਤੀ ਹੋ ਗਿਆ। देख, तोहर बात तो हम कुछ नहीं बुझे, लेकिन हमर बात कान खोल के सुन ले। हम तोरा घर में नहीं रह देबो। हमरा छोटा पकड़ पकड़ मारे आगे माय के my. आ, भौजी। जेठानी जी। आ, आ, पब्बी जी। रे तोरा से बचाई गाल तोरा एक नंबर के छा गोंग आ बानर के बोंग। हाँ? अरे तोरा ई अपना भाषा बिसरि गेलही? अपन भाषा में बात की कहला चाहै छ? कहलिए कि हाँ। ओ, जते उ बात कहलका ना, तोरा से माफी मंगलका हन। पैसे वैसे खत्म हो गेलै तऽ केना जइए हम चंडीगढ़? आँय, पैसे नहीं है कर। तऽ की चाहै छी? चाहै छियै कि अब जेना जेना तू सब कहबक ना, तेनाहिते तेनाहिते हम सब चलबै, बिल्कुल सीधा के तरह। हाँ। जेना कहबो तेना रहबही ना एहि घर में? कहबक उठ तऽ उठबै, कहबै बैठ तऽ बैठबै। हाँ। रहबही ना? नहीं, आ हमरा मारते तब? आ, नहीं। आ मारतो तब की करबी? जेठानी जी, सॉरी, मेरे तो गलती हो गया। आगे हम छौरी कहाँ मौगी भ गेलियै। आज तो बाद में लड़ाई नहीं करूंगी। गलती माने या Please। भौजी, गलती गलती मेरे तो गलती हो सॉरी, गया, मेरे मतलब माफ गलती कर दो। गलती माने जब या। गलती माने छै तऽ कोई बात नहीं, रहै दियौ। जाओ। हाँ। जाओ, जनेते यहाँ साड़ी पहिरै छी तनेते एकरो पहिरा। मैं साड़ी सूड़ी नहीं पाऊंगी, हेल, गर्मी है। निकल, भागो। निकल, नहीं, निकल, नहीं, निकल, नहीं, निकल। नहीं, नहीं, पाऊंगी, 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 साड़ी पाऊंगी। पाले पाले। हाँ, तो हमरा साथे घर के काज करबे ना, सारा काम करवाऊंगी। हाँ, तो चलो साड़ी पहनू। चलो ठीक है, चलो। जाओ जाओ। रे तू केहन भऽ गेलै? तू केहन भऽ गेलै? 6 महीना तोरा पंजाब गेला नहि भेलौ आ तू भाषे चेंज कऽ देलही रे। हाँ? अपने तऽ भाषा बदलि लेले, बहुओ के बदलि देलही। हाँ? की करे बाबूजी, जेहन देश ओहन भेष। जेहन अथी अन्न खाइ छलियै ओहन मन भऽ गेलै, जेहन वहाँके भाषा सुनै छलियै ओहन भाषा बोले लगलियै। अपन देख बौआ। मैथिली भाषा बिसरि गेल छलियै। यहाँ पर एके अपना थप्पड़ पड़लै, तोहर वाला की याद आ गेलै। मिथिलांचल में रहै छै तऽ मैथिली भाषा बाज। मिथिलांचल में तोहर कनिया रहै छौ तऽ मैथिली के जे पहनावा ओन्हावा छै उ पहिरै ला कही। दादा ठीक कहै छलै। रीति रिवाज में रहतौ तऽ बढ़िया छौ। हाँ? जौं सीता रहतै कहल में तऽ रखबौ महल में रे, आ जौं सीता नहीं रहतै कहल में तऽ निकालबै महल से रे। हाँ? एकदम शुद्ध अगर है। कहल में रहतौ तऽ ठीक छौ आ नहीं कहल में रहतौ कहल में तऽ रहतै निकालि देबौ। टहल हम चलै। टहल में तऽ टहल करता। दादा कहै छलै कि जे नहि बाजा मैथिली ओकर हम कान ऐठली। हाँ। कान पकड़ के ऐठली। हाँ, हाँ। हाँ, अब बाजबै हम मैथिली में चल। कान नहि ऐठी। हाँ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। हाँ, आइ काल्हिके लोक सब की करत, बाहर परदेश चलि जायत आ ओतुका भाषा जे सीख के आयत तऽ गाँवमे चाहत कि अपना आपके बड़का तिस्मार खान छी। हाँ यौ सरकार, कतहु चलि जाउ, हाँ दिल्ली चलि जाउ, बम्बई चलि जाउ, पंजाब चलि जाउ, लुधियाना चलि जाउ, कतहु जाउ, लेकिन अपन जे मिथिलाके भाषा छै, हाँ मैथिली भाषा छै, ओकरा पकड़िके रहू। हाँ, आ ओनाहितो जेहन देश ओइसन भेष पकड़ैए पड़त। हाँ, जतऽ छलहुँ ओतऽ चलै छलै। हाँ, आब कतऽ एलियै अहाँ, ओ बात अहाँके बाजै पड़त। हाँ, ताहि दुआरे ई जे हमर बेटा गलती केलक, पुतोहु गलती केलक, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।